मोदीजी मना केलखिन हन। आब ओहो मना केलखिन हन तऽ सभटा मोदीजीके फैन छथिन आ मोदीजीके बात सभटा मानै छथिन। तऽ आब की करितियै? कहलियै तहन हमरा कनि आब संडेके रविके कनि बच्चा सबके लऽ कऽ गाड़ीसँ कनि घुमा टहला दियौ, एहि सबठाम कतहु कनि लॉन्ग ड्राइव जाकऽ कनि घुमा दियौ। आ से कहै छथिन जे नहि, पेट्रोलके बचत करैके छै, फालतू गाड़ी चलबैके नहि छै, बुझलखिन? तऽ आब मोदीजी जे जे कहलखिन हन सभटा ई करै लए तैयार छथिन। एहन मोदीजीके फैन छथिन। आ एहिठाम नोकसान होइए हमरा सबके छै। आँय ये कनिया, मोदीजी जे कहलखिन हन ओ देशके भलाके लेल कहलखिन हन, बुझलियै? आ परिवारमे कोनो दिक्कत सिक्कत जे होइ छै तऽ परिवारके लोक कोनो चीज कम खर्चा कऽ कऽ बचत करै छै कि नहि करै छै? तऽ तहिना मोदीजीके जे छियै, देश जे छियै ओ परिवार छियै, बुझलियै? आ ओहि परिवारमे हुनका जे विश्वास छनि जे हमरा कहलापर से हमर परिवारक लोक फालतू खर्चा नहि करत, तेँ ने मोदीजी कहलखिन हन जे कनिक कम खर्चा करू। आ पेट्रोलके की छै, अहाँ नहि घूमब टहलब तऽ नहि बनतै? आँय, कनि सभगोटा सहयोग करियौ एहि देशके उपयोगके लेल। प्रधानमंत्री भऽ कऽ एतेक सभके निहोरा कऽ रहलखिन हन तऽ बात तऽ मानैके चाही। आँय, अहाँ जे झुमका नहि पहिरब तऽ किछु बिगड़तै? एके साल ने मना केलखिन हन, फेर खरीदा जेतै। आँय, आ घरेमे कनि सुन्दरसँ घुमनाइ टहलनाइ की छै? घरेमे कनि बढ़िआँ बढ़िआँ खेनाइ पिनाइ बनाउ, पूरी छानू, कचौड़ी बनाउ, कनि पनीरके सब्जी बना लिअ, सभगोटा खाउ पीबू, इएह खुशियाँ मनाउ। घुमनाइए टहलनाइ जरूरी छै माँ? तहन घरोमे नहि बनतै नीक निकुत बेसी, बुझलखिन? बेसी छनुआ बघरुआ पूरी कचौड़ी ईसभ नहि बनतै, किया तऽ तेलो मना केलखिन हन कम खर्च करै लए। की आब जे हरदम हिनका नीके चीज लगै, मतलब नीक लगै छनि, से आब बेसी